जय मिथिला, हम टिंकू झा। आइ जय मिथिला, हम टिंकू झा। आइ अहाँ सबके देखबै छी हरियरीमे ई अहाँके भैयरीसँ चतरा डुमरा रोड पर आइ एकटा खूब अनुरागी भक्त के हम मिलबै छी अहाँके। देखियौ, आत्मनिर्भर मिथिलामे हुनकर रंग बिरंगी दुकान छनि, जनरल स्टोर छै, गैसके काज सेहो करै छनि। तकर बाद अहाँ ठंडा गरम सेहो रखै छथि। एगो पानी बोतल दियौ। आओर देखियौ, एतऽ पानी बोतल। धार्मिक विचार एक के लीटर पानी बोतल सेहो छै। आओर अहाँ सबके मिलबै छी। आउ आउ आउ। की नाम भेलै भैया अहाँके यौ? सुमन कुमार मिश्र। अच्छा, तऽ ई अहाँ जे आत्मनिर्भर मिथिलामे अहाँ शिवके भक्त सेहो छी। हँ। आओर देखियौ, अहाँके ग्राहक सब आयल छथि। हँ। हम अहाँके ग्राहक से सेहो दिखा रहल छी। आओर अहाँ ई तऽ सलाई रिंच जकाँ भैया काज करै छियै, हर चीज अहाँके दुकानमे छै। सारा महादेवक कृपा छै, बुझलियै। आ हम तऽ कनि टाके दोकानसँ स्टार्ट केने रही, आइ एतऽ तक छी। हँ, धीरे धीरे अहिना हम जे छै से अहाँके दूटा एकटा एकटा दूटा के सामान आनि आनि कऽ आइ हम एते टाके दोकान लगेने छी। टोटल महादेवक कृपा छै, बाँकी मेहनत या अथी नहि कहि सकै। एहिमे दुकानमे रोजियो रोटी अहाँ देने छी बन्दाके? हँ, एकटा एकटा बच्चा हिनका देने छियनि हम जे। तऽ मानि लियौ, की नाम भेल बौआ? सत्यम कुमार मिश्र। सत्यम कुमार मिश्र। हँ। अच्छा, पढ़ै छियै? हँ। कोन क्लासमे? पार्ट वन। पार्ट? सेकेंड पार्ट मे। सेकेंड पार्टमे। हँ। अच्छा, बालिग छियै ने? हँ। देखियौ, एकटा सुमन भैया जेका शिव अनुरागी भक्त छथि और आत्मनिर्भर मिथिलामे एगो छोट छिन दुकानमे एकटा के रोजी रोटी सेहो दै छथिन। आत्मनिर्भर मिथिलामे दिखाबऽके उद्देश्य ई चतरा डुमरा रोड पर छथि दुकान। और सुमन भैया देखियौ, ई धार्मिक फोटो सब सेहो बनबै छै, गैसके काज सेहो करै छथि, जनरल स्टोर सेहो छनि। ई भेला सलाई रिंच, शिव अनुरागी भेला, ई सलाई रिंच भेला। भैया, की कहऽ चाहै छियै अहाँ मिथिलावासीके? मिथिलावासीके एतबा कहबनि जे महात्माके ध्यान कऽ कऽ अपनामे लीन रहथि। महात्मा सबके रोटी दै छथिन। हँ, आ मेहनत करथि, हुनकर जे छै से महादेव सबटा मतलब ओ काज जे छै से सिद्ध करथिन। हँ, इएह कहबनि जे अहूँ सब एहिना हमरे जकाँ जे छै से लागल रहू एहि दुनियामे, महात्माके सेवामे लागल। रेटो बढ़िआँ अहाँ लगबै छियै? मिला जुला कऽ। जँ ई वीडियो जे हमरा माध्यमसँ जतेक देखयवला श्रोता हेता, सबसँ आग्रह छनि कि जहिया धैजरी आबऽके मौका हुए, चतरा डुमरा रोड पर सुमन भैयाके दुकान पर एक बेर जरूर आबी। और एतऽ कोनो तरहक सामानके एतऽ जुगाड़ जरूर भऽ जेतै। ई सलाई रिंचके काज, जेना सलाई रिंच कोनो बोल्टके खोलऽमे रहै छै, ओनाही शिव अनुरागी भक्त सुमन भैया हमर सबके जेठ भाय, हमसब हमेशा हिनका जखन मिलै छथि प्रणाम करै छियनि। आइ वीडियोके माध्यमसँ दिखाबऽ चाहलहुँ हेँ अहाँ सबके कि देखियौ, आत्मनिर्भर मिथिलामे आत्मनिर्भर बनऽ लेल। आओर किछु कहबै ने अहाँ? जय जय। जय महादेव, जय मिथिला। काटि दियौ, काटि दियौ।